टीवा रह तो यहाँ घर में हम तो रह जा, जा, सकै जा, छियै देखो, हाँ देखो, रहबे ये ने कहाँ करबै जाइ छियै जेब कतऽ नहिरा जाइ छी नहिरा जाइ छियै हाँ का तऽ जायब नहि बुझियौ तऽ यहाँ बिना हम केना कर रहबै हाँ केना रहै है एते लोग केना रहै तेनाहिते रहो हे, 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 हे। हम कहल ना हम नहीं जायब तऽ नहीं जायब घुरि के हमरा छोड़ि कऽ नहि जाउ हाँ तऽ जायब नहि नहि हम तऽ किया नहि जायब अहाँ नहि जो रहै तू छी घरमे कमाइ कमाइ छ ना कमाइ छ तऽ जो बनै है खैया रही बुझक बुझक हाँ रे कथी ले यहाँ एते रुसि रहल ये कथी कथी ले ले ना रूसा हम मोबाइल कीन के कुछ आनि देला तऽ हमरा नहीं आनि दै छी बाप रे आँय? बाप मोबाइल हम- मोबाइल खरीद के आनि दिए मोबाइल खरीद के आँय दोसर के देखाउस करै छी हाँ तऽ मोबाइल पर ने देखै छियै सब वायरल भेलै है रील बना बना के तऽ हमहूँ रील्स बनेबै बुझलियै गे गे आर कर कथी ला कहै तू आर कर कथी ला कहै छै रील बनबही एहि पर मोबाइल पर तू दोसर के देखाउस करै छै तू हाँ तऽ की आँय दोसर के देखास भेलै एते लोक रुपैआ कमाइ छै से नहि देखै छियै आँखि नहि है बजर खा स्वेटर टीवा गे तोरा रुपैआ कमाए से कोन मतलब है रुपैआ कमा के हम दैए रहल छियौ ना आँय हम घर चलबिते छियै तोरा कोन जरूरत हौ कमाए कमाए एक के आदमी के कमाई से अखन कथी होइ छै कथी होइ छै अखन के जमाना में दू दू आदमी कमाइ छै देखै छियै दू दू प्राणी से कमाइ छै कतेक रुपैआ पैसा घर महल बनल आ झोपड़ी में टुटली मरैया में हम सब दिन रहब हमरा नहि जरूरी ये तोरा तऽ एहि दुआरे मोबाइल नहि आनि दै छियौ हाँ कि मोबाइल पर जे रील बनेबही आ छड़ा सब कहीं लाइक कऽ देलकै हाँ तऽ तोरा मिस कॉल मारतौ कहतौ हेलो डार्लिंग हेलो डार्लिंग तऽ हमरा शरम लागत ना हाँ तऽ ठीक छै जो जो जा तोरा जा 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 जवान भेल के शक वाला ना हेलो डार्लिंग करे छै लाइक नहि करतै तऽ सब्सक्राइब नहि करतै आय शेयर नहि करतै तऽ लोग केना कऽ के वायरल होतै ए घूम घूम चल घूम चल जिद नहीं बांध जिद नहीं हम बांध नहीं जायब तऽ नहीं जायब हम कहली हम नहीं जायब हम देख, जायब तऽ देख। जायब हाँ गे। हम घूम के नहीं जायब लैरा जे भाग रहे छै कते दिन तोर बाप रखतौ देहरी पर हाँ, कते दिन जते दिन रखतै जते दिन रखतै आँय? लेकिन हम रहबै जब तक हमरा मोबाइल कीन के नहीं आन देबै तब तक हम नहीं फेर से पर असरा होतौ से पर असरा होतौ का आँय? हाँ तऽ जहिया होतै तहिया एखन नहीं असरा है जाइ छै अखन गोस्सा कर छिछिया के फेर से लंगे भी से लंगे भी का कथी ले आँय कथी ले आब हमरा नहीं जरूरी है ओहन श्याम मर जाता है जिंदा रह देख देख हाँ देख केन शराब दया का धोतिया केन शराब दल हन कि से मर जा चाहे दे घूर दिया के जाइले हाँ आँय? तऽ मर गेल तऽ कथी करबो तो गए कथी करबो मोबाइल एगो दूगो रुपया के नहीं अबै है का बुझलही हाँ, बाप रे। कम से कम जे 30,000 रुपया चाही ओते रुपया हमरा पास रहतै तब ने खरीद के आनि देबौ 10,000 वाला मिले है 12,000 वाला मिले है 15 वाला मिले है 20 वाला 30,000 वाला हम कथी करब 5 गो रुपया हेबे नहीं करे हमरा पास में आ 10,000 20,000 कहाँ से लेबै गे हाँ तब जा नहीं छो तो सब दिन भीखे मांगते हे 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 गई की? कहै छौ घुमि कऽ चल ना ले तू रहै छै तऽ भरि राति जे बेना डोलबै छै तऽ मच्छर नहि कटैया हाँ तो जो जो आ तू जे चलि जेबही लहिरा तऽ मच्छर भरि राति हमरा काटत तोरा हाथ नहीं हो ओछाइन पर तोरा हाथ नहीं हो देना डोलबेला तऽ फेर सुतबै कखनी कथी सुतबै तोरा कखनी हाथ में? देखने सुत देख हे हे ओना हे अथी वाला तू कहाँ रहै से छै तऽ भरि पाँजा कऽ कऽ पकड़ि पजिया कऽ सुतल रहै छी का आ तू जे भागि जेबही तऽ केकरा पजिया कऽ सुतबै तकिया के हाँ आँय? जो ना पड़ोसिन सबके लोई है देख देखक पड़ोसिया देखक सबके लोई है या जिद नहीं ना बांध चल ना घूम कऽ हम कल नहीं जाता नहीं जाता नहीं नहीं मानबी तू बा ना हम नहीं मान जब तक नहीं मानबी ना जब तक नहीं खरीद के मोबाइल देबे तब तक तऽ चल चल हाँ तोरा कर्जे पर जे है मोबाइल हम जे है लोन उठा लोन उठा के दे चल हाँ कीन देबे ना हाँ चल तो लो जेबे घर पर आके ई ना कहबे जे हाँ झूठ के बहाना कऽ के चल ना कीन देबो हम कहि देलियौ ना हाँ गे एते खर्चा करते छै तऽ मोबाइल किया नहि खरीद देबौ चल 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 तू बात नहि मारबही तऽ हम की करब तोरा सामने हम बेबस भऽ जाइ छी बेबस बेबस भऽ जाइ छी तऽ चलो कीन देबे तऽ की चल ले चल चल अहाँके गोरे चलबै तऽ हमरा जे चारो दिनमे नहि पहुँचबै का अच्छा चलो। ठीक छै चल चल हाथ से पलटनिया बन आई है पिया लेने आई है हो पिया लेने आई है हो पिया झोमे का पंजाब से लेने आई है हो पिया झोमे का पंजाब से पनिया के जहाज से हो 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 पनिया के जहाज से पलटनिया बन आई है पिया लेने आई है हो पिया मंगटी का पंजाब दाय गे दाय एतेक दुनिया में देखै छी देवर देवरानी लेकिन हमरा सनक देवर तऽ कतौ नहि छै देखो ओकर बहु कोने दिन चलि गेलै आ ताहि लए दाय गे दाय लगै छै जेनाकि बिरनी नहाय फरफरायल बुलै छै खोजने बुलै छै कतऽ गेलै हन से नहि एगो बहुए नहि कि एगो सैये नहि एँ हमे आर नहि छियै से आओर बहु आ एना कहूँ कहने छलै हमरो सबके से आबे आबै छै बातचीत हर चीज भेलै आ परदेश रहै छै आ जा तक गाँवमे रहै छै तऽ हमहूँ सब घरके काम काज माल जालके देखै छियै कि नहि देखै छियै आ जहिया से हमर देवरके बियाह भेलै दाय के दाय लगै छै धरतीमे ओकरा पैर नहि देतै एकदम लगै छै ऊपरे ऊपरे लऽ कऽ जैतै एना कहूँ भेलै हँ जाइ छियै आब दूरा पर देखै लए गाय माल सबके हाँ हाँ उतरो उतरो आ दैबा हो दैबा हल आँय? जेहने करनी तेहने उभरनी आँय? जा जा भौजी ई कोन बात बजै छै अहाँ ई कोन बात बजै छियै ऐं यौ बौआ हाँ हमहूँ सब सएह बहू छलियै अहाँके भाय छलै हम ओकर बहू छलियै हाँ। लेकिन एना नहि देखै छलियै जे बहूके जे छै से नीचा दऽ कऽ जैतै तऽ जे छै से चुट्टी पिपरी लगतै कि माटि लागि जेतै हरदम जे आकाश पर माथा पर चढ़ अरे भौजी हमरा देखा जरै किया छी अहाँ आँय? हम नहि जरै छी टोला मोहल्ला के सब जन जाइ छै तेना कहै छै ऐ ये लालमुनिया अहाँके देवर जे बियाह कैलक हन से बहू के लगै छै जेना आकाशे पर लऽ कऽ चलै छै हरदम लगै छै जेना गोदी के बालक भेल टोला मोहल्ला के लोग कोन तक जरै अरे छोट खुट्टी के है तऽ बेचारी के कोरा के उठा लै छै ऐं, हइये चलै में नहि कहै छै सकै की, अगल बगल के लोक नीक कहै छै आ नगरक लोक तऽ तीन लोया थूक फेकैया ए ओतना ले फेकै छै दाइ गे। अरे फेके दियौ अतऽ से है राजी तऽ बनल है बाजी अच्छा। हाँ, दोसर की करतै ये घर एना दूरा पर माल जाल ओहिना ही रहै छै कला एक तें बुच्ची दुआरे घास अपना बहू के हम स्क्रीन टच मोबाइल खरीद के देलियै हन हलियै ये कनिया हलाउ ओनते लोक जरै रहतै हमरा देख के ई बजर खसुआ और चिन्ना में ओहि दिन कहलिए पेठिया पर से सब्जी लऽ के आन तऽ कहलकै एको रुपैये नहि छै आ बहू ले एते गो एक हाथ के केना सब मोबाइल लऽ के अयलै हन एक्सीडेंट लेकिन देखै छी कते सुंदर कनी हमरो फोटो में हाँ, रहऽ हट हट हमरे हट हम अपना दुनू पराने लगल है शौक से कि अहाँ के कला शौक दियौ। ले बज्जर खसै छै तऽ ई तऽ सझिए के एखन भेलै हँ अहाँ तऽ भीन नहि भऽ गेलियै हँ से अहाँ अपन जे छै से अल्लाह कीन चलेलियै हँ से हम अपन कमाइ से ना अपन कमाइ से यहाँ कमाइ नहि जानै छी हाँ हमर कनिया में रील बनायत फेसबुक पर इंस्टाग्राम पर लोड ई करतै सब हेतै ओतऽ गाय जे छै से हुकरै छै दूरा पर देखियौ गो मोबाइल नहीं छोड़ कर बा घर में तो बाद में लोग के कहने फिर बताओ ओहो लोग कोनते जाओ लटकी मौगी कहै छै जे गेल जनकपुर आ एगो खबर एखन तर आ ऊपर ओहि मोबाइल लऽ कऽ जे छै से दिन राति ओही के लऽ चाटू उएह सब हो जेतै अरे हमरा किला शौक है। मोबाइल पर हमर कनिया रुपया कमेतै इंस्टाग्राम पर आ फेसबुक पर आ उधर से हम कमा करबै दूटा कमाई होतै आ तुरंत हम जे है रुपया वाला भऽ जेबै एहि पर कमाइ होइ छै हाँ हम क्या गोइन मोबाइल खरीद लेली हँ? खरीदलिए आरो लोग जड़ के भसम दाय के दाय ई बात हमर घर वाला बजर खसुआ कहबे ने केलकै हमरा तऽ एते गो छै के एक उंगरी के मोबाइल आँय तऽ यहाँ पर से कहियौ ना हरिये ये हाँ ना इंस्टाग्राम और फेसबुक पर रील जे बनबे के से बना लिअ ठीक है हाँ, ठीक हम काम पर जाइ छी ठीक है ठीक है? हाँ चल छी हम काम पर जाओ हम बनाब नहीं अहे मोबाइल के ओरिया के राखब है ना ठीक है हाँ हम रखबे ओरिया नहीं तो भौजाई हमारे सुधर आदमी अच्छा के हे, एहन बाते करे बाजारे खसा देबै आगे लगा देबै एहन बात बाजब तऽ रखबे से हम जाने छे मोबाइल हाँ हाँ लगै छै चलो लोग होए लोग करवा ले कोई बुझलियै हम करवा लेबै ठीक है ठीक है कहलहुँ की छोटकी हाँ दीदी कथी दिन अहाँ केना लै छलियै फोटो घीच छै एगो हमरो घीच दिअ ने हाँ देखा देखली अहाँके भैंसुर तऽ एतनी गो जे छै मोबाइल देने छै हमरा हमर जल्दी घीच दिअ ने जाइ छै गाय भोकरै छै जाइ छै दूरा पर गोबर करसी करै कभी लए से धोछिया हमर मोबाइल देखे कते जरले यै। कते जरले आब अखन देखम कते शौख लगले जे फोटो घीच ली की कहलियै नहीं कुछ कहाँ कुछ कहलिए दीदी ओनाहिते कहलिए कनी देखै छियै घीच के फोटो ओ हाँ। तऽ तऽ ठीक छै हम केने आबै छी मुँह आर धो कऽ आ तब कनि फोटो घीच हम दूरा पर से आबै ठीक छै छी ठीक छै जाउ धो अङ्गना आर बाहरे देलियै अहाँ तरकारी काटि लिअ हम आबै काटि छी लेबै जाउ ने तब दुनू दियादनी मिल कऽ खाना बना लेबै आ एगो हमरा फोटो खाली घीच दे हाँ। बाजार खसुआ बाजार जाइ छी बहुते रुपैआ लगै छलै फोटो घीचैके आब एहिमे फोटो घिचाइ छै ने हाँ बड़ नीक से घिचा अच्छा हम आबै छी तऽ हाँ ठीक छै जाउ छियै कहै के तोरा हम फोटो घीच देबो कतेक हमरा देखले हियै हमरा साँके आ बस तखनिए से तोरा की कहियो अखनी से भऽ गेल कोरी फुटौ नहि कहीं हमरा देख के तुरंत में जरे लागल जरने ब्याह पकड़लक अंदर तू जरत रहबी देखी हम रील्स बनबै छियै केना अपने से हम पकड़बै बनेबै देख कोइ जाइत के रहए तऽ कनि पकड़ि के हमरा बना देतै तऽ कते नीक लगतै के रहए हाँ आबि गेल। बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा ले चले घुमाबे बुलेट पर जीजा बुलेट पर जीजा यो बुलेट पर जीजा ले चले घुमाबे बुलेट पर जीजा बाहर देख कते सुंदर हमर देख ले अते कतेक नीक से हमर रील्स बनि गेलै, कते नीक हमर फोटो लागि रहल छै। बुझल देखिया कहीं के आब तो हम तोरा हम फोटो घीच दै छियै आ रील्स बना दै छियै। एहन के नहि हम लॉक लगा के राखि दै छियै जे कोइ बुझबे नहि करतै। हाँ, लोक लगबै छै फेस लॉक, अंगूठा लॉक आ कथी कहै छै नंबर से, आ हम एहन लॉक लगा दै छियै, दाँत के लॉक लगा दै छियै कि बस ककरो खुलबे नहि करतै। हाँ हाँ भऽ गेलै। आब आबक बजार खसौना खसौनी से आब हमर मोबाइल के कोई छेड़छाड़ करू, हमर घरवाला आबि कऽ कहतै कि छेड़छाड़ कऽ के देखतियै, देखै छियै कनि मौगी की सब बनेने छै, फोटो केहन घिचने छै, ताहिके दुआरे जे छै लगा कऽ राखि देलक। हमर एतऽ दियादनी यऽ ने तऽ ओहो ने अपन देखतै, फोटो उटो घिचतै, हेबे नहि करतै, लॉके नहि खुलतै तऽ बनेतै केना, घिचतै। कैसा कैसा महिला सब हो गई है, आय? लोन पर फोन ले लेती है आ पैसा भरबे नहीं करती है, आय? महीना लग जाता है, फोन करते तो उठेबे नहीं करती है। जा रहे घर पर जाके घर में घुस करके उसके बाद बेइज्जती बेइज्जती करेंगे। क्या समझ रखी है, लोन पर फोन उठा लेगी या गुमती मार लेगी, और भी 1-2 रुपया का नहीं, 25,000 के, 30,000 के, 40,000 के फोन सब लेती है लोन पर। आ किस्ती भरने के समय में टाइल गुली दिखाती रहती है, हिरिंग बिरिंग दिखाती रहती है। आज छोड़ेंगे नहीं, जो भी महिला सब लोन पर फोन लिया है उसको घर में जाकर घर में घुस करके पैसा लेंगे, नहीं तो मोबाइल जब्ती कर लेंगे, मोबाइले छीन लेंगे। रे बहु पोता, हैं असगर औरत बैठल देखली कि तो सिसकारी मारे लगली, सिसकारी। अरे हम काहे सिसकारी मारेंगे, हम काहे सीटी मारेंगे, हैं? कहने क्या कर छली तू, हाँ? और वैसे नहीं बोले थे हम, बोले मतलब किया? पूछ रहे थे कि सुनिए छोट में सुनिए। घाट भेल छलो, मुंह में बिरकी धरने चलो सारा धुआ, हाँ ये नहीं कह सके छली तू। अच्छा ठीक है, मार बैठिए हमको, गुरु वाला हम सर है, हमको मार बैठिए आप। गुरु गाले पर वाला धैले चमेटा सर मार दिए, छथिन, हैं? ग्रुप वाला। हाँ। सुनिए ना, कहे कि एक महिला का घर पूछना था। है कौन महिला के? चुरमुन्नी देवी का घर किधर है? चुरमुन्नी देवी? हाँ। है चुनमुन्नी देवी छेबो करे, चुरमुन्नी देवी एतऽ कहाँ छै कोई? अब पता नहीं वही क्या है, चुरमुन्नी देवी है कि चुरमुन्नी देवी है। हाँ वही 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 वही। हाँ, एतनी गो छै चुनमुनिया देवी। हाँ। ओकरे खोजै छियै? हाँ, उसका शेयर के नाम है ढोरबा कुमार। जा। लोन पर फोन ले लिया है, पैसा नहीं जमा किया है। हाँ? हाँ? अब फोन करते तो फोन नहीं उठाती है, ढोरमा फोन काट देती है। ओने ओने मौगी के लोन दै छ तू सब, हैं? नीक लोग के तो लोन देबो नहीं, 10 बेर के दौड़ेबो बैंक में के। आ बेईमानी, बेईमान कट्टी सबके, बेईमान कट्टा सबके लोन देने फिरे छै। सौंसे गाँव में रुपैया लै छै से तो आइ तक केकरो देबे नहीं करै छै। आ लोन पर के फोन के लोन सधबै छै। क्या? इसका मतलब उसका क्रेडिट खराब है? तब कथी, सौंसे गाँव में खराब छै। अरे बाप रे बाप, कहाँ में आकर ए, फंस बाटे गया? सीधे चल जाओ। हाँ। आइ तऽ से एने घुमि जा, की बोलिए? हाँ। ओहि के बगल में गाछी के साइड में ओकर घर है। बताइए बताइए। जा। Thank you. फेर कह देलहुँ, थोड़ा देर के बाद हमरा लग नहीं आयल करिए, नहीं तो मुँहे के फुला देबा हम। तो बहुत मुडियल औरत है, बहुत गुस्सेदार औरत है, यहाँ को भी इसी तरह मारती होगी। देखो। बाजा नहीं। चल। फेर कहिए रास्ते हमरा चलते सटला, किसी पता फेर कहिए सटला। रास्ते चलते किसी को भी हाथ उठा देती है, समझती है क्या तू अपने आप को? सारा धुआ करके देखता केना कहिए बहु पता सटला हमरा। बुझा कते साँझ पड़ि गेलै। हमर दियादनी कहलखिन छलखिन जे सब सब्जी काटि कऽ आ कनि अहाँ रखब, आ देखियौ हम भुला गेलियै रील्स आर बनबैमे। ठीक छै, मोबाइल राखि दै छियै, जाइ छियै अपन पानि लाबऽ लए, खाना बनबै पड़तै, कल पर जाय पड़तै हमरा। जाबे एथिन ताबे पानि लऽ कऽ चलिए जेबै। लेट भऽ जेतै तऽ हमर दियादनी एतै तऽ बोले लगतै। आ ओ मानसो छै तेहने, कहतै कि अभी तक ले तू की करै छला घरमे। पानि कहाँ गिरै छै? माय, अरे बाप रे बाप रे बाप, अरे बाप रे, झाठी के उठी टेल हरदा। दांत हमर टूटि गेलै। हाँ? बाप रे, हमरा मोबाइल के लॉक केना खुलते रे बा। आब हम पानी तानी कुछ नहीं लेबै, हम जाइ छी। बाप रे, हमरा पहिले भागतै यहाँ से। आ इएह दुआरे हम कहै छी, हम पानी आर नहि जायब, कहिया हमरा कल पर भेट। आब हम फ्रेश भऽ गेलियै हन, मालके सानियो पानियो कऽ देलियै हन, आ जाइ छियै आब अपना दियादनीके कहै छियै एगो हमरा फोटो घिच देतै। ये कनिया छोटकी दाइ अहू घरमे नहि छै। ये छोटकी कतऽ छै? आँय, इएह तऽ जे छै से मोबाइल छेबे करै। दाइ गे दाइ, कते सुन्दर जे छै से हमर दियोर मोबाइल देलकै। हमर दियादनी नहि छै तऽ की देखलियै ओकरा एना एना अथी करै लए। हमहूँ एकटा जे छै से गाना पर करबै, एकटा जे छै से फोटो घिचबै। पहिले कोन वाला गाना याद कऽ लै छी। बब कटवाती हूँ नैन लड़वाती हूँ, बब कटवाती हूँ नैन लड़वाती, दिलवा मचल गया है, और हम फोटो खींचूंगी नहिरा जरूर पठाऊंगी, हम त फोटो खींचूंगी नहिरा सबके पठाऊंगी। आब जल्दी जल्दी फोटो घिचै। हँ, इएह वाला जे छै से एकटा गानो कऽ लेबै आ एकटा जे छै से फोटो घीच लेबै। अरे दाइ मर, एहिमे बरै छै कहाँ कुछो? की धोछिया हमर दियादनी कथी कऽ कऽ गेलै हन? मैया गे मैया, बड़ी चौंसठ छै। ठीके कहै छै जे हम नहि कहियै जे एते बुद्धि सब फटल छै। हम आर आइ हमर छोट दियादनी आ हमरा जे छै से ई वाला दबाइए कहाँ भऽ रहल छै? केना फोटो घिचबै? जा, अहाँ की कऽ रहल छियै मोबाइल लऽ कऽ? अरे ये हमरा फोटो घिचैके होइया। एगो गाना अहाँके देखलहुँ से देखियौ ने, एहिमे अन्हार भेल छै, इजोत अयबे नहि करै छै। लाउ, इएह ला अहाँ सबके हम धऽ के मोबाइल जाइ छी ने। की कहै नहि भेल? छै बच्चा कहि के हियाँ हमरा अपने दाँत टूटि गेल आ ई मोबाइल लऽ के हीरोइन बनि रहल छै। कहै नहि छै ने, देखै छियै हम अपने पहिले लॉक खोलि कऽ आइ हम इंस्टाग्राम पर नहि एको वीडियो डालली आ नहि फेसबुक पर डालली। देखै छियै पहिले। कथी करै छियै? ओहिमे इजोत कहाँ आबैया? अहाँ चुपचाप रहू, कहाँ आबै छै कन। हाँ, ये जल्दी करू ये कनिया। हाँ, करै छै कन। बापरो ने घूम के जे हम बोलबै तब हमर दियादनी के दाँत नहि कहीं देख जाए। हमरा पहिले लॉक खोले के जरूरी है। देखै छियै कहाँ खुले छै, खुलबे नहि करै छै। आब हम की करब, की करू नहि करू, हमरा कुछो नहि फुराय। ये छोटकी, जा जा। ये छोटकी, की भेल ये? हये नहि फोटो घीच दे हम तऽ नहि घीच दौ। एना जहाँ कानै छै तो ना कोनो मोबाइल खिया जायत। दाइ गे दाइ, एँ। चुप रहू। हमे आर देखै छलियै हमरा आरके नैहरा मे। बोलू ने, से कहि दै छी कने। बुझियौ, एगो कहलियै की जे ये फोटो घीच दिअ आ से देखियौ केना जे छै से अहाँ टिपना लोर चुबऽ लगलहुँ तऽ एहि लए कहै छी। अयौ बौआ, अहाँके कनिया के एगो कहलियै कि जे एगो फोटो घीच दिअ। हम भौजाई के कहलियै तऽ कहलकै कि हमरा तऽ देखते छी अहाँके भाई छोटका मोबाइल देने छै। तऽ फोन पर अहाँ गोबर करसी करै छलै दूरा पर, तखन कहलियै ये भौजी हमर देवर देलकै हन बड़का मोबाइल, तऽ कहलकै एगो फोटो घीच कऽ भेज दिअ। ए, कथी ला कहै छ? की भेलौ गे? यौ, हम ई कहलियै एगो फोटो देला तै ला कानै यौ। त फोटो किया घीच दे, किया घीच देतिए? मां मोबाइल अपना सुख लगे, किया के सुख लेलक हन? केना अहाँ बाजै छियै यौ बौआ? मोबाइल दिया के नहीं मौगी, ओकरा दिया के नहीं। हम राखि किया लिअ। देबै मोबाइल? हमर मोबाइल तऽ हम ओकरा किया देबै? त फेर कोने किया ठीक नहीं दे त बात खत्म भ गेलै। है नहीं ले, नहीं हमरा घीचू फोटो, टिपना लोर पसारै छी। जा के दांत किया टूट गेलो गे? आँय? आय? कल पर गेल छलियै पानी लाबे तऽ गिर पड़लियै। देखा दैया देखा गे दैया, देखियो अलहरी मौगी के पल पर दांत तोड़वा लेलकै हन। आइए एते दिना तऽ पानि हमसब भरै छियै, एना कहाँ जे छै से कदीमा ने दू फक्का दाँत भऽ जाइ छै। बाप रे बाप। चुप रहू, अहाँ बोलबो न करू, से कह दै छी अपने वाला परतर लो आयल छियै ने। के तऽ अलहर वाला तू काज किया कहै छी? केना तू दांत तोड़वा लेलही? तऽ कल के पानी लऽ के रखेला, सब्जी काट के रोकेला तऽ हम कल ए ये बौआ, तऽ दूरा पर हम कहलियै तऽ अहुना के किछु काम नहि कहूँ घरवाली के करै लए? उ तऽ मिलजुल के करहे पड़तौ काम ना। तऽ एक दुकान दूरा पर गेलै तऽ आते एते देर लगतै, दू दू घंटा लगतै दूरा पर। आँय, कहाँ के दूरा पर जाइ देखा छियै? आ मुंह का नीको लगै है, दांत टूट बड़ गेलै नीक से। लगैया, बड़ नीक। चुप ना, दांत नीक लगा अहाँके? दांत के टेंशन लागल है अहाँके? नहि टेंशन छै दांत टूटि गेलै ओकर टेंशन छै? दाइ गे दाइ। मोबाइल के टेंशन लागल ये। मोबाइल के टेंशन? हाँ। आ मोबाइल के की कराबे होगे? मोबाइल के की करेबै? मोबाइल में ना लॉक लगबै छै ने आदमी सब फेस, बुझलियै? हाँ हाँ। आ हम लॉक लगा देलियै दांत के हिली वाला। मैया गे मैया। दांत लॉक लगा देलियै ने? हाँ, दांत वाला लगा हाँ, देलियै। ठीक भेल, ठीक भेल। देखा, कहै छै मुँह देखा, दोकान आ देखा। बीच में आब दोकान लऽ कऽ चलम, बड्ड नीक कह। ते दुआरे तक ई सब मोबाइले खुलि रहल हन। नहि खुले छै तऽ देखक ढाली के देखा। किया ने करत? ई दांत लॉक लगन छलै ओहिमे। आ दांत तोड़बा के चलि यौ गेल ताहि दुआरे बौआ। मोबाइल नहि खुलै है। यौ हमरा अहाँके बहू हमरा जरन से सब हाथ के जे छै लक लगबै छै, फेस के लगबै छै, आँखि के लगबै छै, अहाँके घर बारी दांत के लगेलक, भन्ने केलकै जे भले दाता दिनकर नीक केलकै, बच्चा खसै मोबाइल में आगि लागि जाओ। जा चुरमुन्नी देवी है, चुरमुन्नी देवी कहाँ है? चुरमुन्नी देवी आ के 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 छी आ के छी? अरे हम लोन वाले सर है, लोन पर जो फोन लिया था पैसा काहे नहीं जमा किया है? आ चुरमुनी देवी के से हुए। अच्छा से है। जी। महीना देबा कि बोगला देबा? घरवा देबा। अच्छा ढोरवा देबा। हाँ, हाँ। पैसा दो, पैसा जमा करो। पैसा पैसा आखिरी महीनो नहीं लगा है आ पैसा महीना नहीं लगा, क्या महीना हो गया? फोन करते तो फोन उठाती है चुरमुन्नी देवी। कहाँ चुरमुन्नी देवी है? इधर इधर। हाँ, कन रही है। काहे कन रही है? बात ये है सर की जो है लोग जो है फेस लॉक लगाता है ना मोबाइल में। हाँ लगाता है, फेसबुक लगाता है, अंगूठा लॉक लगाता है। हाँ, हाँ। ये क्या किया, दांत लॉक लगा दिया उसमें। दांत लॉक? दांत लॉक लगा दिया ही ही करके, पिछला दांत देखा करके लॉक लगाया था। हाँ। आ कल पर गया पानी भरने, हैंडल छिटक गया, मुँह भरे खस गया, दोनों ना देखते टूट गया। देखिए देखे देखिए अब लॉक है नहीं खोल रहा है मोबाइल का। यस कैसे खुलेगा? सर, की कहै जे हम कमा के जे छै लेलियै, हम जे छै से एकर दियादनी, हमर देवर हमरा से नहि पूछलकै, भन्ने भेलै। है दिमाग नहीं हाँ। काम करता, दांत लॉक कहीं लगाता है, हैं? वो सब लॉक लगाया जाता है। सर हम नहि बुझलियै छलना जे एना हेतै, हमर दाँत टूटि जेतै। आदमी सबके देखै छलियै दाँत लॉक लगबै छलै, ताहि दुआरे हमहूँ लगा भन्ने भेल, भन्ने भेल जे भेल आइ से दुआरे भन्ने भेल, लगा भन्ने के भेल। से नहीं खोल पाबे, हाँ। दियादनी नहीं खोल पाबे। आशा गेलै ने। हाँ नीक भेल। अच्छा वो सब छोड़िए, पैसा जमा कीजिए। दांत टूटे चाहे दांत टूटे चाहे पैर टूटे चाहे कपार फूटे, उससे हमको क्या मतलब है? हमको तो पैसा चाहिए किस्ती का, जल्दी पैसा कोई जमा कीजिए। चिंता है बेचारी है, आई इंस्टाग्राम पर वीडियो नहीं डाल है, फेसबुक पर नहीं डाल है, बुझलिए कोई चिंता से। अरे वो आपका टेंशन है ना, मेरा टेंशन नहीं है, पैसा जमा करो। बुझियो यौ सर जी 3 महीना से अहाँ भेल हने, 3 महीना 2.5 महीना से रोज राति दिन दुनू प्राणी के ओहिमे जे छै से मोबाइल में बनबैत रहै छै। अखनी जाओ दोसर दिन आप। पैसा देगा कि नहीं देगा? अरे अभी कामे पर से आ रहे हैं, ठेकेदार पाई नहीं दिया। नहीं दिया तो मोबाइल लो, है मोबाइल लो। जा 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 जा, हे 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 मोबाइल। जा, हमारे बाबू लीलो भ जात। लीलो हो जा, उसका टेंशन थोड़ी लिए हुए हैं, हैं? क्या क्या कर तू लिया था मोबाइल? महीने महीने किस्त दे देंगे। तो कहाँ दिया है? तो दोनों एक बार दे देंगे तो नहीं होगा। वैसा काम नहीं करते हैं हम, चलते हैं। टाटा बाय बाय। ए, सर जी, सर जी। हाँ, भन्ने भले, भन्ने भले। झलक त हमरो जवानी आगे दियादनी, जैसे तोरा टूटलौ दांत गे, भन्ने टूट जाओ, बंदर खा जाओ, आग लग जाओ। तोरा कोरी फूट जेतौ घोटिया कहीं के, तोरा बजर क्या हम भाव जाए है, क्या हम भाव जाए है? हमरा बाबू के देखे नहीं चाहे है, देखे नहीं चाहे का धोतिया कहीं के। आय, बुझो त कते गाड़ी यहाँ के पड़ दलकै, कते खुशनामा मिल गेलै का, कते खुशनामा। हाँ, किया ने खुशनामा मिलतै? तू रह ओकरा में सटि के, हम त आब नहि रहबै ओकरा जरे, से कहि दै छी। बुझक। हम आब अलगे रहबै। ये हाँ। ओ त मोबाइल छीन के भागि गेलै के मोबाइल वाला। आय। हाँ। आब की करबै? त लऽ जेबै ने, फेर दूसरा खरीद देबै हमरा। एकटा लोन पर फोन आनि देलियौ, ताहि के चलते तू जे दांत लगा के दांत तोड़वा लेलक, आब तो कहै छै फेर खरीदे ले। आब अंगूठा वाला लॉक लगा लेबै। हाँ खरीद देबो का, तो खातिर घर घर सब बेच दियौ, बेच दियौ का। पहले दांत जाकर ठीक कर हॉस्पिटल में, पत्थर के दांत लगवा, तब तो हम रखवा एकदम तो तलाक दो के भेज दो, भेज दो। ले जा। अहाँ लगवा देबो ना। हाँ तो कमा कमा के बाप दऽ देलहुँ ना, त्या दुआरे देखै छियै मुँह कान के लगै। एक तऽ भुटिया छलै का, केना केना के बियाह शादी कऽ लेलियै का, आ दोसरी जे है मोबाइल के फेरी में दुनू दाँत अगला तोड़वा लेलकै का। आ देखै छियै लोक मुँह कान नीक लगै है, की करू बेबस भेल छी का। आब पहिले के लऽ जाकऽ हॉस्पिटल में पत्थर के दाँत लगाए पड़तै का, तब चिकन लगतै, नहीं तऽ नीके लागि रहल हन। चल गे चल, चल हॉस्पिटल। बाप रे बाप।